इधर सुनो ना, की? ये तो आ गए हैं तो मम्मी आगे को घर- बुलाओ ना। कने और के घर छै हमर। आगे घर है? हाँ। बाप रे, चलिए चलिए, कितना दूर जाना पड़ेगा। कम्हर एतै, कम्हर से एतै? हाँ। ये समस्तीपुर वाली। आय। ई तऽ परिछन तरिछन करऽ वाला सामान रखने छियै ये। हाँ ये बौआ आबै छन बियाह कऽ के, कनिया लऽ के। की कहलियै? बौआ आबै छै कनिया लऽ के, बियाह कऽ के, बड़ नीक कनिया लबै छै बौआ। बे, कहै छै बियाह कऽ कऽ, बकलेल ढकलेल बेटाके कहै छै बियाह कऽ कऽ, ओहि तऽ बियाहो केने हेतै तऽ ओहने कनिया भेटल। ऐ ये। आँय? बियाह केलक बेटा? हाँ ये, फोन केलकै। ठकै नहि ने छी? नहि, साँच बात छै। आ कनिया अपने फोन केलकै हन। कनिया फोन केलक? हाँ, कि हम शादी कर लिए हैं, सो हम आते हैं। हिंदी में गप केलक? हाँ, हिंदी में गप केलकै ये। आ इंग्लिशो जकाँ बजै छलै, इंग्लिशो जकाँ बजै छलै। इंग्लिशो बजै? हाँ। तखन तऽ देखिए कऽ जेबै हम। ए, देखियौ रे, आबि गेलै। मम्मी आती है? हाँ। मम्मी नमस्ते। खुश रहियौ। देखियौ ये, कते चिकन कनिया छै ये। पुतहु के देखियौ ने, कते चिकन पुतहु लायल अपन बौआ। मम्मी जी। अरे, ई के है तो? कनिया छियै। कनिया छ? आना तऽ नहि देखै छ। हाँ, देख लिया, देखलियै? ए, बुढ़वा काका। कौन है? हाँ। की भेलै? कथी के भीड़ लागल हे हौ? आ पुतहु एलै से नहि देखै छियै? कते नीक हमर पुतहु। मम्मी। देखियौ ने ससुर, कते खुश होइया। हौ, ई मम्मी। छौरी के है? बुढ़वा तो पता नहीं। लोग कहै छै आ बियाह झल्ला पाग सब पहनने है। ए, बुझाइ बियाह केलकै ये। बियाह कऽ के एलै से ने सुझाइ दै है, जेना बुझाइ आँखिमे टपरे बान्हल। काका, मम्मी। ई लंगूर के हाथ में अंगूर कतऽ से ले गेले हौ? इएह तऽ हमहूँ कहै गाँवमे छियै। बुझलियै ने, आँय? हेतै। साला ओहो अपने ओहो हाफ पैंट वाली छौरी। साला हमरा सबके नसीब में आइ तक छौरी भेटबे नहि केला हाफ पैंट वाली। ओकरा देखो ना, करिकवा कर लुठवा कजरबिल्ला के हाफ पैंट वाली छौरी भेटले, चश्मा लगेने, जींस टी शर्ट पहनने। अरे, ओ केना बियाह कऽ लेलकै? जमाना कतऽ जा रहल छै? आ छौरी के केना पसंद भऽ गेलै छौरा ओहो नेठा पोठा हौ? है, सम्पैत छै ने। हाँ। ताहि दुआरे बियाह केने हेतै। बात तू नहि बुझै आ छै। पता नहि। देखलियै, लोक सब कहै हमर बेटा लेलहा के बड़ चिकन। कनिये नहि भेटतै, कनिये नहि भेटतै। आइयो ये गाँव वाला सब हइये कमर छै, देखियौ हमर बेटा के जे कहै छलै बियाह नहि हेतै, देखियौ एहन सुंदर कनिया। मम्मी। हाँ। ये तो मेरे लिए लाखों में हाँ। एक है आपका बेटा ना, बहुत अच्छा है, हमको बहुत पसंद आया। ई नेठा पोठा के कहे लाखों में एक है। बतैयो करिकवा कर लुठवा के, आइ हम हमरा सुंदरता में कमी है की? आँय? एकरा करैए के छलै हा। उहे ना। तऽ तोरा से कह लैतौ ना, आँय? की कह, पता नहीं ओकरा में कथी भेटलै से नहि जाने। अच्छा काकी, तऽ परछन करहा ना, परछन करहा ना। गाँव वाला सबके तऽ आँख के बीज छूटि जेतै एहन है, पुतहु। कथी लाइ के बीच छूटतै? आँय? तोरा बेटा से कोई जरै छ? हाँ। आँय आ के बीच पुतहु छूटि केला हन तऽ जेतै? तोरा सुख मिलता कि हाँ। हमरा सबके? केना लोक कहै छलै कि बियाह नहि होतै। परछन करा, लाला चंगरा पकड़ लै छै। मम्मी। हाँ। इनको तो मैं इतना प्यार दूंगी। हाँ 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 मैं कमा के खिलाऊंगी इनको। हाँ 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 हाँ, कमा के खिएबै हमर बेटा के। काका, देखै छै, हमरा बुझाइ कि कहीं सपना लाल तऽ नहि देख रहल छी लाल अपना सब। डोलाबा में तो होइया जे हरे झोटी फाटल रहै छै, हरे हम ओहिमे जाइ दुबिया छी। हे दीदी, हम चुमबै परछन कर दे। चला लाना सासू अपन इधर आइए ना जी, हाथ पकड़ के रखिए ना हमारा। चुमबै चला लाना ऐसे खड़ा हो जाइए ना। सासू अपन जे तने चुमैया अम्मा ओ तने आशीष हे, जे तने सर चुमै अच्छा से ऊपर कीजिए ना अम्मा डार्लिंग। ओ तने आशीष हे। छौरा के देखे ना, पसेना छूट रहल है। हमर बउआ गाँव में एहन कनिया, बाप रे डार्लिंग। बाप। सुहागरात मनावे से पहले पसेना छूट रहल आँख है। के बीज छोड़ा देलकै हमर पुतहु लोक ऐसे करिए सबके। ना डार्लिंग, I love you. अरे बाबू, हमर नीक भऽ गेल हमर बच्चा। ओ अंग्रेजियो अहाँ तऽ बजै सिखा लगलै। देलियै, अंग्रेजी बजै लगलै। मम्मी। आँय? मेरे को इतना ये पसंद आया, इतना हाँ, पसंद हाँ, आया। नहीं, बड नीक केली, पता बड है नीक। हाँ। पहले हमसे बातें नहीं करता था, हाँ। लेकिन वो नहीं होता है, तेज हो तो वही प्यार करना सिखाए, तो मैं हाँ, इनको हाँ, प्यार हाँ। करना सिखाई हूँ। हाँ हाँ हाँ, बड नीक छियै। बाप रे बाप, लोग सबके तऽ काकी, पाछन भऽ चर्च गेलै? लगैत होतै हमर पुतहु भऽ गेलै के देख के। पाछन? भऽ गेलै। आ ई सब जे कहाँ सेकला हा गाली सब से सेकहा ना। सेक दै छै, भुला वैसा ही गेलियै हम। वैसा ही सेका हुआ हमरा है नीक मेरा पुतहु जे हस्बैंड। भेटलै ना से हाँ। बतियाते बतियाते भुला गेलियै। काका, लाल नारा छोड़ा के कनिके टा है। ढोलबा में हरे हरे अरे। दुबिया है। बेसी दिन नहि टिकऽ वाला छै। हमरो बुझा रहल। मौगी बलन्द छै आ छौड़ा देखी केहन दुबर पातर छै। हाँ। सासु देखियै, छोड़ि कऽ भागि जेतै। ये चाची, बेटा के लोल पर माने जे लोल अंदर चलि जाते। हमर बेटा के एहन सुंदर पुतहु मिलल, ए, हमर बेटा मामी, खराब मामी, है। मेरे पति को ये लोग उल्टा सीधा कह रहे हैं, चलिए अंदर चलिए। हाँ, चलू चलू अंदर चलू। चलिए, सबके डार्लिंग। गाय जरे है। चलिए। सबके आँख में टप्पर बन्हायल छै। जा ना। दुल्हन सासू से बोलिया मधुर बोलिया दुल्हन- मामी, हाँ ये बोलू। गाना छोड़ दीजिए ना। छोड़ दिएगा ना। हाँ डार्लिंग, हाँ। जल्दी आओ ना डार्लिंग। ये बताओ, नीक हमर कनिया छै। ये बताओ ना, हनीमून पे कहाँ लेके जाओगे? झंझारपुर। इनको छोड़ दो ना, छोड़ दीजिए। हाँ डार्लिंग, सुनो ना, आप हमको बहुत अच्छा मामी। हाँ। आ, बोलू ना कनिया, कहू। कह रही थी, हाँ। आप थोड़ा उधर जाइए ना, इनको शर्म आ रहा है आपके सामने। बौआ लऽ जाइ छथिन? हाँ। चलि जाइ छी हम। ए जी। हाँ। आप मुड़ी उठाइए ना, चुम्मा भी नहीं देते हैं। हम क्या क्या सिखाए थे? अरे बाप रे, ये सब छोड़ दो ना, छोड़ दो ना। आप इतना शर्माते हो और मैं देखो तो नहीं शर्माती हूँ। सुनो ना, सुहाग वाली रात में क्या क्या करोगे? चलो घर। घर? अरे बाप रे, चलिए ना। आपको देखा है, आप क्यों ऐसे झुक जाते हैं? सीधा खड़ा है ना। इतना पसीना आता है पहले मेहनत करने से पहले, और जब मेहनत करिएगा तो कितना पसीना आएगा जानू। तखन से कनिया एते खड़ा छी। मामी। चलू ना, आराम करब। मामी। हाँ। देखिए ना, इनको कितना पसीना आ गया है। अच्छा, सब ठीक भऽ जेतै ना, शादी भेलै है ना। कोई बात नहीं मम्मी, हम अपने जानू को हाँ। हम सिखा देंगे फिर से दोबारा। हाँ, ठीक बाप है। रे बा, हाँ, बड नीक छी। आ, हमर मामी। बौआ बड भाग्यशाली। अच्छा, उधर रूम है? हाँ। ठीक जाओ, है, हम आराम लोग जा करू। रहे हैं। हाँ। ठीक है जाओ। मम्मी। जाओ जाओ, आराम करू जाओ। कहन सुंदर कनिया हमर आबि गेल। ए, की भेलौ रे? की भेलौ बुआ? दाँत काटि लेलक छौरी। हाँ? छौरी। की भेलौ रे? दाँत काटि लेलक। हे भगवान रे, ढोच कटनी सब कहै छलै कि एकर बेटा बकलोल है, आँय? आ एहन सुंदर कनिया भेलै तऽ तू ओहने के ओहने रहि गेलै रे। आइ तऽ दाँत काटि लेलकौ तऽ की भेलै? प्यार मोहब्बत अहिना होइ छै, जो मम्मी। तू काटि लिए। मम्मी, इनको समझाइए ना। हम प्यार कर रहे थे ना, हाँ। तो रो के भाग आया। तनी समझा दीजिए। हाँ, समझा। जल्दी भेज दीजिए ना। भेज दै छियै। बौआ रे, हाँ। लोक सब कहै छलै बकलेलहा है, आँय? बकलेलहा के बकलेले रहबी? अहिना धोच कटनी सब कहै छलै, आँय? आ तू तेहने भऽ गेलही। बुद्धि नीक, बुद्धि करनी, ज्ञान कर कनिया नीक भेलौ, बुझलही? एहन तऽ कोनो धोच खटनी के नहि होतै पुतहु, जो प्यार मोहब्बत होइ छै। जो, तू दाँत काटि लिए जो। केहन सुन्दर भेलै हमर बेटा के देख के, आँय? एहन सुन्दर पुतहु आबि गेल, बदलि देलक कहि हमर। देलको छौरी। के? कहि देलको मुँहमे जाकऽ। भगवान रे, इहो सब बात बजल जाइ छै? नहि, लोक बजै छै? जो। हम नहि रहबै घरमे। आ, जो न, अहिना होइ छै। नीक कनिया छौ, जो जो जो।